प्रणाम, नमस्कार। हम सविता, हम सब छी मैथिली मचान पर। एकटा बात एखन चलि रहल छै, लगातार 3-4 दिन से चलि रहल छै, जकर विषयमे पहिने कहऽ चाहब, तकर बाद जे छै से एखन जे वार्ता अछि कुणाल जी संग ताहि पर आयब। लेखक के जे अपन रचना संसार छनि, लेखक और रचना संसार के बारे में एखन के जे आइ काल्हि के खास कऽ कऽ 2000 के दशक के बाद के जे एकटा प्रक्रिया शुरू भेलैए, पहिने जे प्रचार और किताब के जे जानकारी छै देनाइ प्रकाशक के दायित्व रहे, आब ओ दायित्व धीरे धीरे क्रमशः जे छै से लेखक पर शिफ्ट भऽ गेलैए, जे लेखक के अपन रचना संसार के जानकारी अपने दै के छनि, नहि तऽ बाजार में हुनकर पहुँच और हुनकर पूछ दुनू जे छै से धीरे धीरे क्रमशः कम होइ जाइ छै ने, लेखक गायब होइ जाइ छथिन। ताहि परिप्रेक्ष्य में हमर मैथिल समाज के लेखक, हमर मैथिल भाषा के लेखक, हुनका सबमे एकटा लगातार हमर जे ऑब्जर्वेशन है पर्सनली, शील और संकोच, हम अपन कथा के बारे में, हम अपन नाटक के बारे में, अपन रचना कर्म के बारे में अपने नहीं बाजब, ओ शील ओ संकोच पर्याप्त छनि, बहुत बेसी छनि। एना में संकट ई छै जे हमरा सबके आखिरकार हुनकर रचना संसार के बारे में, हुनकर रचना कर्म के विषय में परिचय केना हो। एहि से बाधित भऽ कऽ या एहि से प्रेरित भऽ कऽ हम आइ हिनका बहुत बेसी जबरदस्ती बैसा कऽ तऽ मचान पर बान्हि लेलियनि हेँ, बंधक टाइप के। हमरा संग कुणाल छथि, बहुत पैघ नाट्यकर्मी, बहुत पैघ एक्टिविस्ट, और हिनकर जे छै से एखन अंतिका प्रकाशन से 4टा पाठ सर, 4टा सर, ई तऽ बाजऽ पड़त सर, 4टा किताब जे छै से एलनि हेँ। एकटा किताब काल्हि हमहूँ खरीदलहुँ हेँ, विद्यापति के 100टा पद के जे छै से बहुत सुंदर जे छै से व्याख्या केलखिन हेँ और ओकर शब्द के एटिमोलॉजी के संग व्याख्या केलखिन हेँ। बहुत बहुत आभार सर एहि बात के लेल। 3टा आर पुस्तक छनि, ओकर विषय में हम लेखक से आग्रह करबनि, लेखक कुणाल से, नाट्यकर्मी कुणाल से नहीं, लेखक कुणाल से, जे आखिरकार अपने ओ 40 साल के जे यात्रा रहल अपने के, ओ एकटा प्रखर नाट्यकर्मी के जे यात्रा रहल, ओकरा केना समप के लिए किताब सब में, किताब सबके और अपन यात्रा के जानकारी देल जाए। अपने के बहुत बहुत स्वागत सर जी। शुरुआत तऽ नाट्यकर्मी के रूप में नहीं छल, शुरुआत तऽ भेल के कविये के रूप में। अपना के हम मानै छी, कविये मानै छी। 8म दशक वगैरह जे छै से हमरा तऽ कॉमन टाइम छी लिखलक के, तऽ ओहि समय में कविता लिखनाइ, कथा लिखनाइ, पत्रिका बाहर केनाइ, और ओहि समय में लिटिल मैगजीन के जमाना सेहो छलैया, बहुत रास पत्रिका निकालै छै, हमहूँ सब एकटा पत्रिका निकाली सिखा, ओकर संपादक के नाम देखलियै कु अ, लोक अंदाजे लगबैत रहि गेलै जे संपादक छियै के। मने एकटा हम रही कुणाल आ हमर मित्र अग्निकोश, ई दुनू गोटा। बाद में जहन ओकरा हम बकायदा डबल डिमाई साइज में छापऽ लगलियै तहन नाम देबऽ लगलियै, ओहिसँ पहिने फोल्डर वाला जे रहै से वएह रहै। तऽ हमर पहिल जे किताब अछि कविता संग्रह, ओकर नाम छै मीताक नाम, जे 1982 में छपल छै। ओ अग्निकोश सर हम दुनू गोटा संगे संगे, ओकरो किताब रहे सहस्रबाहु छपल और हमरो वएह छपेने रहे ओकरे सबटा। ई सबटा प्रिंटिंग अपडेट वगैरह सब अग्निकोश पे के बहुत बढ़िया छै, बहुत नीक छै। ओकर बाद से मतलब 19 हमर जे रंगमंच कलकत्ता शुरू होइया 75 से, तो कविता के अभिव्यक्ति जे स्कोप छै तऽ एकरा ध्यान में राखि कऽ हम रंगमंच दिस छी। हम रंगमंच पर ओरिजिनली आकर्षित नहि होइ छी, हम छी हमरा यदि कोनो बात कहबाक है तऽ से बात कहबाक लेल रंगमंच सबसे मुख्य जगह छै। हाँ, एकाएक बहुत रास लोग 600 700 आदमी लोग जेना कलकत्ता से देखनाइ शुरू केने छी तऽ निश्चित रूपसँ कलकत्ता ओहि समय बहुत जुड़ल, तऽ रंगमंच ओकर बादक बात छै। रंगमंच जहन करऽ लगलियै तऽ बहुत रास सवाल उठलै, ओतेक डिटेल में एखन जायब तऽ बहुत लम्बा समय लऽ लेत। ओ जे बहुत रास बात सैद्धांतिक और व्यवहारिक बात सब आबऽ लगलै, ओकरा द्वारे हम नाटक लिखनाइ शुरू केलहुँ। मने पहिल काज तऽ हम ई केलियै जे प्रदर्शन आलख तैयार शुरू केनाइ शुरू केलियै। जेहन तरहक रंगमंच के परिकल्पना हम अपना मन में अपना ला और मैथिली ला बनेने रहियै, तकरा तकरा लायक से किताब नहि छलै, तैं जे उपलब्ध किताब रहै तकरा प्रदर्शन आलेख पर बनबलियै। ओ प्रदर्शन आलेख एकोटा नहि छपल छै। ओहिमे से शामिल छै ज्योतिरीश्वर के धूर्त समागम, उमापति के पारिजात हरण, पंडित गोविंद झा के रुक्मिणी हरण, सोमदेव के सीतायन, एकर बाद कुमार शैलेन्द्र द्वारा नाटक लिखल गेल रहे लोरी लोरिकायन, तकर प्रदर्शन आलेख, एहन और बहुत रास छै। ओ प्रदर्शन आलेख सब छपनाइ बाकी छै, नहि छपल छै। ओहि क्रम में तहन भेलै कि हमरा ओरिजिनलो नाटक लिखक चाही, से जे ओरिजिनल नाटक लिखलहुँ फुल लेंथ नाटक से छलै 7टा। तऽ अंतिका ओहिसँ पहिने हिंदी में एकटा नाटक आयल रहे हमर बरबरी के बाद, जे मोहन राकेश सम्मान, प्रथम सम्मान से सम्मानित छै प्रथम पुरस्कार से, अंतिका ओकरो छपने छै। ओ आयल छै 1995 में। ओ प्राइज पुरस्कार हमरा भेटल रहे, तऽ हमरा लगे 2011 के 12 में अंतिका प्रकाशन छपलक। ओकर बाद जहन रंगमंचक अपन अवधारणा के हिसाब से हम फेर जहन लिखऽ लगलियै, बुझलहुँ सविता जी, लिखऽ लगलियै तऽ जे नाटक ओरिजिनल भेलै ताहिमे से किछु नाटक अंतिका छपलक, जाहिमे से एकटा छै कुसुमा सलहेश एवं अन्य 6 गोट नाटक मे 7टा नाटक छै। 7 नाटक के एके जिल्द मे छै, मने फुल लेंथ ओरिजिनल जे 7 नाटक हमर अछि से 7 ओहिमे आबि गेल छै। दोसर छलै कि 1975 से लऽ कऽ 2020 तक जे नाट्यकर्म करैत करैत जे हम सोचै छलियै आ जे हम अपन सिद्धांत तय केलियै, अपना लेल रंगमंचक लेल तय केलियै, जे हम मानलियै कि मैथिली छै, इएह अथी छै, स्टाइल ऑफ एक्टिंग छै, नाट्य विधा एकर इएह हेबाक चाही, एहि सन्दर्भमे जते हमर सोच छलै, जे हमर लेख सब छलैए, ओ लेख सबके एकटा संग्रह छै जे ओ रंगायनमे छपल छै, रंगायन नामक संग्रहमे। रंगायन सेहो? हँ, ओकरा उपलब्ध छै अपना अंतिके छपलक। हमरा दोसर दोसर केओ हमरा सब मंगलक नहि, हम ककरो कहऽ लग गेलियै नहि, हमरा केओ मंगलक नहि, ककरो कहऽ लग गेलियै। तऽ रंगायन मे जे ई अपने एकटा खास विशिष्ट बात कहलियै जे एहि विधा पर, माने मैथिली नाटक जेना होइत रहलैए की तकर सिद्धांत डेवलप कऽ देलियै की? अच्छा। बिल्कुल, नाटक केना हेबाक चाही, नाटक केना बुझक चाही, नाटक केना तैयार करक चाही। मैथिली नाटक। हँ, जनरलो भऽ सकै छै ओ, लेकिन मैथिली संदर्भ मैथिली अछि। नहि, ई विशिष्ट बात छै। एखन तक मैथिली फिलोसफी के बात होइ छै, मैथिली कथा के बात होइ छै, मैथिली आँखि के बात होइ छै, पर मैथिली आँखि के संग एकटा नाट्य सिद्धांत प्रतिपादित भऽ गेलै, ई बात नहि भेलै आइ तक। नहि, नहि भेलै। नाट्य पर जे केओ लेख लिखो के छै, ओ समीक्षात्मक छै। समीक्षात्मक छै या डिस्क्रिप्टिव छै। थ्योरी थ्योरेटिकल और ओकर जे व्यावहारिक पक्ष ओकर केना हेतै अभिनय के, अभिनय अभिनय के केना हेबाक चाही, सैद्धांतिक रूप से जे व्यवहार में करै छी से सैद्धांतिक रूप से केना हेबाक चाही, ओकर जातीय चरित्र की हेतै, नेशनल कैरेक्टर ओकर की हेतै, ताहि पर बात शायद पहिल बेर छै। सएह हम कहऽ चाहै छी जे ई हम एहि पर कनिटा आओर फरिचाहट चाहै छी, फरिचौट चाहै छी जे तकर मतलब जे मैथिली नाटक आर नाट्य इन जनरल के सैद्धांतिक पक्ष की हेबाक चाही, ओ एकटा मैथिली मेजरली तऽ अहाँके जे छै से मैथिली नाटक मे काज है, तऽ ओ एकटा तरीका से हमरा लगैया सिद्धांत प्रतिपादन के काज भेलैया। बहुत बहुत बधाई अहाँके। हम पढ़ऽ चाहबै किताब के। जी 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 रंगायन मे। ओकर बाद बहुत रास किताब एहन अछि जे कि अप्रकाशित अछि, जेनाकि किताब के रूप में नहि, पांडुलिपि के रूप में पड़ल छै, जेनाकि बतेलहुँ प्रदर्शन आलेख बतेलहुँ, अपने आप में प्रदर्शन आलेख जेते छै 400-500 पेज के हेतै, 6-7 तक, 6-7 टा किताब छै। अच्छा, शुरू के जे सबटा शुरू नाटक करऽ के दौरान 75 से 20 तक के। 2020 तक, ठीक छै। 20 के बाद से हम, ओकर बाद हमर रुचि खत्म हुअ लागल धीरे धीरे, अथी से अथी भऽ गेलै। तऽ एकर अलावे छै बच्चाके नाटक छै, बच्चाके दूटा नाटक छै। ओ दुनू नाटक जे प्रदर्शित छै, लेकिन ओहो नहि छपै छै। बच्चाके नाटक अहाँके सेहो मैथिलीमे नहि भेटत, सेहो सेहो स्टाइलाइज्ड वे वाला प्ले नहि भेटत। एकर बाद हिंदी में नाटक छै 3 टा, जो बड़बड़ी कवाज के अलावे एकटा नाटक छै वैशाली में, बहुत सक्सेसफुली प्रदर्शन भेल रहे ओकर। वैशाली की? वैशालीए नाम छै ओकर। वैशाली। नामे छै ओकर वैशाली। ठीक छै। ओ एकटा अपन अथी नाटक छै। तकर बाद एकटा नाटक आओर छै, चलो एक बार फिर से, अरे ओ छै ने गीत वाला, चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों। जी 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 मोटा मोटी यही अथी पर, एही थीम पर आधारित छै। ठीक छै। से छै आओर एक दूटा आओर नाटक सब छै जे किसा झूला सेहो पड़ल छै, बलचनमा पर छै, बलचनमा नाटक तैयार छै। गौरीनाथ के एकटा उपन्यास छै दाग, ओकरो नाट्य रूपांतर केने छियै, ओहो पड़ल छै। ओना बना कऽ दऽ देबै तऽ अपन छापि देतै, किया ओकरे उपन्यास छियै, छापि देबे टा करतै, तऽ अपन किया ने छापत। से छै। एकर बाद थोड़े बहुत रास लेख सब सेहो। एहि दौरान की भेलै कि कविता पर हम ध्यान, कविता हम लिखैत रहलियै, लिखैत रहलियै आ जेना कविता फेसबुक पर बेसी भऽ गेलै। आब एना स्थिति छलै कि कोनो पत्रिका वाला हमरा मंगलक तऽ देलियै, नहि मंगलक तऽ अपने मने नहि पठेलियै, ककरो नहि अपने मने पठेलियै। मंगलक दीदी आ आस्ते आस्ते हमर एहन शानदार छवि बनि गेलै जे लोक हमरा मंगनाइ बंद कऽ देलक। हम बड़की एहि बातसँ प्रसन्न छी। ई कोनो कोनो हमरा हमरा एहि असुविधा किछु नहि अछि आ तेँ हम बड़ा गौरवपूर्वक ई बात उद्घृत करै छी। तऽ तेँ पत्रिका सबमे तऽ कम छपै छै, अंतिका छोड़ि कऽ, अंतिका पत्रिका छोड़ि कऽ आओर बाँकी कोनो पत्रिका वला जे शायदे केओ मंगने हैत, मंगने हैत तऽ देने हेबै, नहि मंगने हैत तऽ नहि देने हेबै। हुनकर हुनकर हानि भेलनि सर? हँ। आँय? हुनकर हानि भेलनि, अहाँके किछु नहि हँ, भेल? जे भेलै ओ सबटा कविता ओहो ओकरा ओकरो कलेक्शन आब कऽ लेलियै। ओ जे हेतै ने से करीब 500-600 पेज के कविता हेतै। हमरा लगैया कि 500-600 कम करि छै तऽ 1000 कविता हेतै, ओते मोट या टाइप केलक। आ ओकरा हमरा पढ़बाक अछि, पढ़ि लेबै तकर बाद देबै प्रकाशक, ओना अंतिके वाला छापत तऽ देबै, से ओ लटकल है हमरा हमरा लग। तऽ मोटामोटी इएह छै, सब मिला कऽ करीब बहुत 1.5-2 हजार महत्वपूर्ण पेज बात एहिमे। बाकी छै। हँ, आर ई कहलियै जे अहाँके कविता से नाटक के यात्रा शुरू भेलै, इहो अपना आप में एकटा मने उच्च नाटक के बात जे छै। हँ। करिते छियै, ओकरा बेसी काल कहलो भेल छै ने, क्लासिकल रूप मे ओकरा बेसी काल अहाँ कहलो कहलो छियै। सब ओकरा ई बात के दोहराबै छथिन जे नाटक दृष्टिकाव्य छै, नाटक काव्येषु नाटकम रम्यम, सबगोटा इएह इएह लाइन दोहराबै छथिन। तऽ काव्य और जे बहुत बढ़िया चीज भए छै ने, कहै छियै ई सेलुलाइट पर कविता छी, ई कहै छी अहाँ जे ई कैनवास पर कविता Poetry छी। written on canvas, yes. ई कैनवास पर चित्र देखलियै, कैनवास पर कविता छी। अब का मतलब कि रूपक हिसाब से कविता अल्टीमेट छी, कविता अल्टीमेट है, सबक पहुंच ओहिठाम छै। जतेक तरह कला अछि ओहि सब कला के पहुंच कविते तक जेबाक छै, और इनफैक्ट सब कला झूठ छी, सब साहित्य झूठ छी, तो चरम झूठ जे छै से कविता छी, चरम असत्य जे छै से कविता छी। ठीक छै। फर्क एतबे छै खाली जो चरम असत्य छै ते जीवनक चरम सत्य के नापक के टूल छी, जीवन के चरम सत्य के नापबाक टूल छी, इएह छै खास बात। तऽ तैं कविता बड़ा इंटरेस्टिंग रहलै सर। एहि जगह पर कनी काल पहिने शिशोका श्रीनिवास जी छलखिन हेँ, ओ कहलखिन जे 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 सत्य नहि छै ओ साहित्य नहि छै। अपने कहै छै जेना तऽ सब मिथ्या छै, सब मिथ्या छै, सब मिथ्या छै और साहित्य और मिथ्या छै। कला जो अनिवार्यता झूठ थी, साहित्य और कला अनिवार्यता झूठ थी, लेकिन वो सत्य के जचबाक टूल थी, औजार थी। बड़का बात कहलियै सर। हमरा लगैया जे मचान के एकटा अवार्ड भेटबाक चाही, बाघ आ बकरी के एक घाट पर पानि पियाबे के, सत्य और असत्य के एक संगे आने के। ई तऽ बड़ा खतरनाक बात बदलो, आ के बाघ आ के बकरी? बाघ बकरी के बाघ हम के से आ नहीं बकरी। कहब, हम से नहीं कहब, हम जेना बहुत बात एहि बात कहै पर छी। झगड़ा भऽ जायत। नहीं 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 नहीं। हम सर ई कह रहल छी, मंगनी में झगड़ा है। सत्य और असत्य के, बाघ और बकरी के, मने ई बढ़िया से नहीं, contradictory perspective, statement, contradictory मान्यता कहियो, बाघ बकरी नहि कहियो। जी, जी, जी। बाघ बकरी तऽ खतरनाक मने सिंबल नहीं है। नहीं, वो सर, वो सर एहि सेंस के कहलहुँ हेँ। कंट्राडिक्टरी अथी मान्यता, कंट्राडिक्टरी। हँ, ककरो संग नहि रहि सकै छै ने ओ, तऽ ओहिमे जे छै से हमरा लगैया ई बहुत पैघ अपने बात कहलियै। ठीक छै, जतेक बेसी सत्य जे छै डिफरेंट जी सत्य जे छै यूनिवर्सल नहि होइ छै। यूनिवर्सल सत्य जे छै से एकेटा छै, अहाँके मरि गेनाइ, अहाँके जन्म लेलहुँ तऽ अहाँके मरि जेबाक अछि, या तऽ सर यूनिवर्सल ट्रूथ छै। और तब तऽ ट्रूथ छै छै नहि कोनो, ओ तऽ सापेक्ष छै। पोस्ट ट्रूथ छै की? हँ, नहि नहि, सापेक्ष छै ओ। ओ अहाँके सब्जेक्टिव सब्जेक्टिव छै, ऑब्जेक्टिवो नहि छै, सब्जेक्टिव होइ छै। अहाँके समय के हिसाब से, परिस्थिति के हिसाब से सत्य बदलै छै। अहाँके लेल जे सत्य अछि, ओहिठाम बैसल दोसर आदमी के लेल ओ सत्य नहि भऽ सकै छै। सूरज पूर्व से उगै छै, ई सत्य छै नहि छै? ऑब्जेक्टिव छै नहि? आब जेकर जे पश्चिम मे रहैत वएह छै से ओकरा ओकर कमर के उगै छै की पता। जे दुनिया के दोसर भाग में रहल छै तकरा तकरा ओकरा अनुभव पूछियो। हम तऽ कहबै सूरज पूरब से उगै छै, हमरा लेल यूनिवर्सल सत्य अछि, लेकिन जे जे दुनिया के अथी छै दोसर भाग में छै, एकरो ला सूरज यदि उहे उहे तहन यूनिवर्सल हो गेलै। यूनिवर्सल छै ओ। भेलै यूनिवर्सल। एकटा मृत्यु दऽ गेलहुँ, एकटा एहन गलत छै नॉलेज, एहन बहुत रास नहि छै एहन एहन सत्य जे छै जे बहुत सबके सब सत्य यूनिवर्सल के में नहि आबै छै। नहीं नहीं नहीं, से बिल्कुल नहीं हेतै, तैं यूनिवर्सल के खास बाकी पोजीशन छै। जतेक बेसी बाकी सत्य जे छै अथी छै, बेसी छै, ओकर संख्या बेसी छै, ओ सापेक्ष छै। जी जी। ओ सापेक्ष छै। जी, एकर अलावा रचना संसार जे छै से एखन ई आ जे एकटा कहलियै कविता के संग्रह टाइप भऽ हँ, गेल, तैं ओ आबै वला है, हँ, ओ आबै। आर एकटा जे छै से 7टा शुरू के जे छै से 2000 सॉरी विचारी भेलैए। हँ। मतलब प्रकाशक के विचारी छै, अनुज लेखक छी, जी। विचारी भेल छै कि आब दोबारा अहाँ संग्रह छपायब नहि। जे छपायब से इएह हैत, जे बचल रहि जायत से बचले रहि जायत। जी। तऽ अहाँके यथासंभव हुए सबटा छपा लिअ। छपा लिअ। एके एके जिल्द मे छपा जी जी जी, आ, बहुत बहुत धन्यवाद। ई जबरदस्ती आरोपित बातचीत में तैयो बैसला लए ठीक छै। हमर बहुत इच्छा रहे जे सब गोटे के बहुत पैघ नाट्यकर्मी जे छै से लिख कऽ सिद्धांत प्रतिपादित कऽ कऽ सबटा संग्रह एक संगे आबि गेलनि हेँ। अंतिका प्रकाशन सँ प्रकाशित छनि 4टा पोथी आर आबे वाला छनि। अहाँ सब गोटे सँ आग्रह जे ओकरा जरूर जाकऽ पढ़ी और ओहिमे देखियौ जे ओहि पूरा यात्रा के विवरण जे छै से केना देलखिन हेँ। बहुत लाभकारी हैत अहाँ सब लए। अहाँके बहुत बहुत धन्यवाद सर, हम सबके बहुत बहुत धन्यवाद।